हसन कांता सिलाई करबा कांता सिलाई करबा कांता मासी कांता सिलाई करबई हाउ ताले आउ दियो देखो सिलाई करते गुटका 100 टका ना कर ए राय बगे रा फोटो मछि सब एरा बगे दियो उदाना पानी खंडका आउ मोरा 50 टका ए दाने बसले करबो हौ दियो आउ एदा पके बसले यार किटके रे मोर अछि पुत्रा दियो आउ दियो दियो मासी ए इतकरा हबो पंथा सिले तब मासे त कथा को दे न छाया त मुसले कर देबी नाही गो मोसा हमरो नाही ना किछि दियो नाही गो मोसा हमरो ना फाटे के ताकर फटा कते अछि गो मोसा नै जो कांता सिलाई करबा कांता कांता आ मासे कांता बगी तू त कोस्ती जे थाउ दिया कांता